देखा या समतोला पुरवाली हमर बाप देखा देखा झोरा बोला का भागल जा रहले हन रहिरा चल जो न त हम तोरा करेजा के मल टकरा देबो हम। देखियो देखियो अरे श्यामो में केकरा झगड़ा नहीं होय है का आई के मतलब ई नहीं कि उठ खड़ा होय या झोरा बोला का चल दे नहीं। हां हम चल जबो तोरे एक दिन के न तोरा सब दिन के हो नहीं रहो। कथी दिक्कत है कथी के परेशानी है आ के हम खे पिए में दिक्कत दै छी आ के ओरे पेरे में दिक्कत दै छी। ई टट्टीवा के कई दिन कहली ये हमरा एते बड़ के मोबाइल ला दू ओइ में लोग फिल्मो देखै छै वीडियो कॉल सेहो बात करै छै आ ओतबे नै घर घर में रील बना के पैसा कमबै छै आ से टट्टीवा हमरा नै किनै ला के देलक नै किनै देलक हमरा ला। ये यहां के त बटन वाला मोबाइल हम आन के देने है छी। हां बाप के गुड़िया बटन वाला ला के दिए बटन वाला मोबाइल से खाली नहिरा बाते न करबै आ टच वाला मोबाइल में जे है 350 रुपया के रिचार्ज मांगे है का आ ओ नहीं तो 1-2 रुपया में नहीं होय है। हां त जोराया जहिया मोबाइल दिए हमरा टच वाला तहिया तू हमरा लंगई हमरा ही आई हे अहाँ के बिना हम केना रहबै ये केन तो रह आई बौ बिना हमरा विश्वास नहीं होय है बुझली। जखने यहाँ रुस रहै छियै त बुझाय कि दुनिया अन्हार भ गेल बुझली तै दुआरे चल घूम के चलू। नहीं जाब हम कह दिल त नहीं जाब त नहीं जाब तू मोबाइल तभी तभी जनो त नहीं जाब हम। देखियो कुछ भी हो जाए ये मोबाइल मोबाइल जे कहै छियै मोबाइल एगो दूगो पैसा के अबै है होया चाहे नहीं कम से कम 25-30 हजार रुपया लगतै केतबो में आबे उ तू समझ हम नहीं समझै छी। हे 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 से हो अहाँ के रे फुटा कथि के कथि के साइ छै तू आइ तक हमरा एक मन दिन के बात नहीं पूरा कैले कथि के साइ छै से हो गेल हो गए अहाँ के कह रहल छी पर फुटा पर हमरा आइ तक सखर मन कुछो नहीं पूरा भेल खाली कहावे के साइ कहावे के खाली हमरा साइ है आइए आ करने के साइ है। मछली आन के देबे करै छी अंडा आन के देबे करै छी मुर्गा आन के देबे करै छी का त कथि में दिक्कत भ रहलै हन कुछो नहीं हमरा मोबाइल नहीं देबी त टट्टी में हम जबो नहीं एक बार कुछ तोरा समझ में नहीं आबै छौ। देखियो मोबाइल अहाँ के एहि दुआरे नहीं द रहली हन कि ओइसे बहस जाय मौगी सब। हां त रहे दही फेसबुक चलाबे लगै है इंस्टाग्राम चलाबे लगै है वीडियो कॉलिंग छड़ा मर्दबा से बतिया लगै है तै डर से अहाँ के मोबाइल हम नहीं नहीं दे त वही डर से हम नहिरा भाग जाइ त लोन पर आइन दीती अहाँ के। हां जाओ त हम जाइ छी नहिरा हे हे हमहु नहीं रह जाओ। अहाँ त बिना मतलब के गुस्सा जाइ छी हमरा पर देवा के हमरा दिए पड़ै है आइ लेकिन दै छी कि नहीं दै छी दै छी त केते थुथुर लोजी का दै छी एके सोहर दे मुहे आइ कुछ ला के देलिए आइ नहीं हम नहीं लहिरा भजती त नहीं हमरा ला के देती। अहाँ कहबै जे जबरदस्ती हमरा ई चाही ऊ चाही दोसर के देखांस करै छी त हम कतऽ से पूरा करब किया नहीं देखांस करबै सब मौगी के देखै छी हाथे हाथे मोबाइल है आ हमरा नहीं है त हम देखांस किया नहीं करबै। आ ये हम ठीक है अहाँ के छोट मोट नौकरी कर रहली हन शुभम शौचालय में जे है पोचा लगबै छै के बाथरूम के। हां त लगाओ किया नहीं बड़का नौकरी करै छी आ ओइ में मात्र हमरा 1300 रुपया महीना दै है का ओइ में अहाँ के मेंटेन करबै कि घर के मेंटेन करबै कि अपन मेंटेन हम करबै कुछो करू हमरा नहीं मतलब हमरा चाही त चाही हमरा पूरा करू पहले अहाँ करू आ चाहे नहीं करू। अच्छा चलू जिद बनने छी त कोनो बात नहीं अहाँ के मोबाइल खरीद का लोन पर हो चाहे कर्जा बियाम हो लऽ के होय लेकिन अहाँ के मांगि देब ठीक है ना। चलू चल काम नहीं सोहाय छै दोनों प्राणी के हरदम कथी खातिर लड़ाइ होइ छै नहीं होइ छै कोनो था नहीं भेटै छै हमरा घर में अंगना घर सबटा छोड़ि देलकै आ बहुरिया भागलै तऽ आब ओहि पछाइयो हो पिठिया ठोक केलकै मौगी के घुरबै ओ हेरी छै घुरै वाला हेरी अंगना घर ओहि ने हरदम एहन से आबो हम नहीं देखलियै लड़ाइ बहु छै रंग रसिया कहि देतै बड़का मोबाइल कीन दिअ आ ओकरा तऽ बाबके तऽ ओतेक कमाइ छै ने कोढ़ीबाके कोढ़ फुट्टाके जे कीन कऽ देतै अंगना घर सबटा छोड़ि दैए वही बचाबै एकटा काम नहि दुख दै छै कामके टहल करै बजर खसा दै छै नहि करै छै आँय घुरि कऽ नहि एलै ससुरार ने चलि जाय बहुके पिठिया ठोक के ने बहुरिया एकरे टा बहु छै और ककरो बहु छै चारिये चमेटा तौल के कनपट्टा में दै ने तऽ मौगी जा जा कहतै से सएह हेतै तऽ एकरे कोर फुट्टा के बात कहि दैए मौगिया बाके बेटो नहि हमर नीक छै सनका देने छै। काकी गे ढोरवा काका कहाँ गेलो कहाँ छै ढोरवा काका देखी 100 रुपया काल पैंच लेलके कहलकै सुबहे दए देबो से अभी तक कहाँ देलको। रे तू आले हमरा टेंशने में पेंशन दे कथी के पैसा ले ले पैसा दे में नहीं छौ हमरा घर में कौन ओढ़ा दाढ़ी। हां त बेटा किया ने समझाबै छी किया करोड़ रुपया ले ले हैं रुपया ले ले अगर सुत रहे होय सबके झोल हमरे कबार बनाना आबै छी बता त काल्हि ले कल के भोरे आबै ला भोरो एलियै त नहीं दलको अभियो एलियो त नहीं हो कतौ गेलो बता कतौ से जतो नहीं छी जो ओहो आ पैसा ले में भेललो बेटा के आ पैसा दे में नहीं तू हाथ के रख रह जो हमरा गे पहले बात सुन पैसा ला ओना नहीं तू। अरे कथी का पैसा दो भाले बाटी का भागली देखी देखी बुढ़िया हाथ संभाल ले घर में हमर पुतो भाग गया बेटा गेलै ओकरा पिठिया ठोकल घुरबै ल अब हेरी घुरलै कि नहीं घुरलै तोरा चल गेलै तोरा पुतो के हम ठीका लेने छियौ कि तोरा बेटा के ठीका लेने हैया बौ हमर मान गेलै कहलकै कि मोबाइल के ला के देब त घर में रहब ले त हम चल जा फेर भाग के। हां त कथी ठीक है त कहली कथी घुरेली बे स्कूल के जे है गांव के स्कूल है उ बड़का स्कूल। हां ओतऽ चल गेल रह ओतऽ महार पर चल गेल छलो महार पर अब तब ओतऽ से घुरा के लाभ ली। ए पैसा दे पैसा 100 रुपया से काल लेलो पैसा लावा। अरे अखनी पाई कौड़ी नहीं ओहो पैसा नहीं आ बौ के घुमावे में है चा आ पैसा दे में नहीं है चा। अरे काम काज के लिए हैं लेकिन ठेकेदार पाई नहीं देलकै ना खनी जो बाद में या परसों या जो सुगन बौआ कहली कि तू सुअरे ले जी आ सुबोरो लिया त नहीं देलो ने अभी सब के पैसा लै छी कथी ले किरा घर में जे दोसर बात अभी चल रहले हन सेबो में झगड़ा भ गेले हन जो ना बाद में आई है आ त 1 घंटा में पहुंचा दियो हमरा मोबाइल लका दू। अरे बा बौ के देखो तेजी देख। अरे आ के आन के भला नहीं ने घरो घरारी बेचबा के लेतो ओ कलर बना दे तो घरवा जो ना हमर में पीने के दे जो घरवा के कलर ही बना दे तो आबै छी के चढ़ाए हां बनाने देबै त कथी हमरा मोबाइल दू चुपचाप गए तिल बिखनी गए यार हमरा कोई नहीं यार अहाँ के हम जब बुझा के लेन त किया धर पाए छी अब जेबै दुकान दौरी तब ना तोहर बस सलाह छै बोह के 5000 रुपया जे दी त हां नगदा की करबी डाउन पेमेंट करबै तब मोबाइल देते किस्ती पर। हमरा नहीं छौ एको टका। हे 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 मैं नहीं एको टका हमरा नहीं छै ए जीरो बैलेंस पर नहीं दै है लोन। हे भगवान किछो बेचियो के देबो घर में दाली दस पेट में खेबी की धानो गहूम बेच लेबै चाउर बेच लेबै खेबी की 5000 रुपया दे ना पेंशन वाला हो तो तोरा पास में नहीं उठलै आइ काल्हि उठल रहे 60 गेलै बुझियो देबो कतऽ से आइ तोरे डाबो छौ मोबाइल नहीं किनबी त नहीं जीबी जाओ जल्दी हमरा लके आओ। मैं के ई सिकरी दो देना बनकी धो के हम जे कन्या के मोबाइल लाइन दै छियै का ए सिकरी ले जाके बहू के मोबाइल दे। हां आ फेर कमेबो तोर बनकी छोड़ा कमबै ला कनी वा जानबे न करছি जानबे न करছি कमबै ला आ उड़बै ला खूब जानै छी बिलटाबै ला सब छी गे बेटा तोहर छियै ओ चटन मारो दैते रहो बेटा ने दे खर्रा लगा झटिया देतियो हम बेटे चीज हम छोड़ दै छी तो बहू हमर रूसल है का कहीं घर छोड़ के भाग गेलै त हम कहूं के नहीं रहब। एकटा घर में काम टहल नहीं करै छी आ जब मोबाइल देबी त और नहीं करतो सुतल तू हमरा कहिया हम अंगना घर बाहर देबै लेकिन हमरा बहू के नहीं कह आ बहू सुतल रहतू ला सिकरी ला हम जाके ओकरा बेच के आ मोबाइल ओकरा आनि दै छियै आ नहीं इहो सिकरी में थोड़े होते मोबाइल कम से कम 30-35 हजार रुपया चाहिए तत्काल जे में रुपया होते ना 2-4 हजार उ दो देबै डाउन पेमेंट आ लोन पर 24,000 25,000 के चीज तोरा हम दे दियो बहू के मोबाइल किनै ले रे रे हमरा सिखबै छी घरवा तू सिखबै छी हमरा देखियो ना घर में तू तांडव करे भी फिर से मोबाइल झगड़ा होते। हां भाई जे चल जेबे चल जा मोबाइल हम किनबै हे हे मैं गहना लगा मैं नहीं हे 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 जा दे चल गेलै मोगी त चल गेलै दे ना नहीं छौ हमरा पैसा। ए मैं गे पहले बचपन में जे 5 रुपया ले हम जे मांगै छलियो बिस्कुट खेला त केना निकाल के दऽ दै छलही त बच्चा में दै छलियो आब त तोरा कमबै वाला भेली बहु दी भेलो तोरा त आब की देबो हम कमा के त वएह बात अखनो बुझली ओ बाप हमरा नहीं छौ कुछ। हे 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 मैं नहीं बहु ओना जे जे कहै छौ से करै छी मैं नहीं सहोदरी मैं नहीं 5000 रुपया दऽ दही नहीं त सिकरी निकाल के दऽ दे की करबी आ घर में बहू में झगड़ा करत हमरा बुझली मारै छौ रे माय के ठुनकेलक रास्ते में ठुनका ठुनका के मारलक जे मारै छौ। हां कल के बहू पोता मोबाइल नहीं आनि देबी त घर में हम नहीं रहबो फेर हम भागि जेबो घर में आगो ना लगा दो तें दुआरे वादा कऽ लेन छियै। एना सुन तू ही इज्जत हमर बचा नहीं बुझली ओकरा होकबा ककाला हां हमर छै फेर ककरो कहि नहीं दिए 40,000 रुपया छै 30,000 उठा लिह हां और पैसा हमर 20,000 छोड़ दिए। नहीं गए उ नहीं देतो उ तू देन छी त तू जानही हमरा ई पाई देख सिकरी दे तोरा आइ पर नजर गड़ल छ। हां ई अपना हमरा my के संपत्ति भेल। हां हां मोबाइल बेच लेबी सिगड़ी बेच के। हां त के बहू के देबी घर में मोबाइल देखते हमर चानी बुड़ी गेलै त बुड़ी गेलै। ये बेटा के जिंदगी रहता त कते सिकरी त चानी के बुझाली की नहीं। कहीं श्यामो में झगड़ा भ गेलै कहीं बहु फंसरी लगा लेलकै त दुनू आदमी फंसि जेबै बीच में। बात त सहिए कहै छी। हां कहीं फांसी लटक गेलो त कोर्ट में त पैसा तिरे तिरे उहे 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 भपलेटी ढिलका देते। दिन समय बहुत खराब है का तै दुआरे ला ला हे बेटा से बढ़ के सीख लियो छोड़ा दिया हमरा कमे आख। ठीक है का 25,000 देतो यख ठीक है देखबै कते दै है चानी के कमे दाम है त 25 कहां से देतै का त 5,000 में महंगा है जाइ छियौ का डाउन पेमेंट क क लोन पर फोन ल लेबै। अरे बाप सबके बहु देखली लेकिन हमरा सन के बहु केकरो नहीं देखली का। आय चलनी में पानी भरा देलक मोबाइल के खातिर चलनी में पानी भरा देलक। आय अगर जे नहीं ल के देतियै लोन पर फोन त मौगी घर में जाय स्टैंड अप क दितै झगड़ा फंसा दितै का वएह मरतै कि हम ही मर जैती। ताहि दुआरे लोन पर फोन खरीद के ल जा रहली हँ। हाँ my के सिकरी बनकी धऽ कऽ आ 5,000 रुपया जे देलियै हन डाउन पेमेंट। ओ भैया आय कहाँ कहाँ के तो गेल रहो? हम बाजार गेल छली बाजार गेल छली। ओहो बाजार गेल रहो हमर 100 रुपया किया कहिया देबो बोला? 100 रुपया? हाँ 100 रुपया अभी नहीं बउआ काज धंधा नहीं करे छै ना। ओ काज करे में नहीं चा बहू के मोबाइल दे में चा बड़का बड़का बाप रे स्क्रीन तो के कहल रे के कहल के तोहर माइये कहलका। हां कहलका हां बुझियो हां बढ़िया बहू के 30-35 हजार वाला मोबाइल दे में चा हमर 100 रुपया दे में नहीं चा तोरा। बउआ तू त भूले वाला आदमी छ का भूल जेबे बुझली लेकिन हमर बहू नहीं भूले वाली है। ओ बहू नहीं भूला तो अगरबत्ती बार पैसा लबा चुपटा ओना नहीं जानवा। आई नहीं कह तोरा हम दइए देबो का। ओ आई मोबाइल देखा था बाप रे बाप। अखनी अखनी हमरा बहू के पहले भुलावे दे नहीं त हमर बहू रुस रह त बुझी दुनिया रुस रहले। हां हे देख एक सी मोबाइल ले लिए हां। अरे देखा था क्या हजार 50,000 के मोबाइल हो ए 25,000 के 25,000 के। हां से बहू कहै छ उ सब आन दो एक ना कहा जहां बहू कहता ना चांद आने ले नहीं आ लगो ना तो डोरी के नोच सरका देता तोरा। तू जुआता सब भाग पैसा दे दे कह देलिया पैसा देबो छोरा हमरा सिखाबै छै पैसा ले में चा देम नहीं चा कक्का लगबो रिश्ता में हम कक्का लगो चाहे पक्का लगो हैं पैसा नहीं देत रे चौकिया नो बात त कह खाली ले में चा बहू के बड़का बड़का माल दो बोलो हल्ला नहीं ना कर हम the देबो पैसा आइतौ त नहीं देबो ठीक है आज तू नहीं देलो तो बतबै चा चौक पर बुझियो। आय सबटा बात हमर my छोरा के कहि देलकै तब ना कहलकै जे मोबाइल खरीदेला होई है आ हमर 100 रुपया पैसा अलग से नहीं दिएला होई है का। आय की करिए बहुत दिन लिए पैसा का उधार अखन तक नहीं देलिए है। कुछ भी हो जाए जाले मोबाइल नहीं ला के देतै तब तक हम खाना पीना नहीं बनबै। आ देखै छी अगर आइ नहीं ला के देलकै त फेन हम नहिला भागि जेबै फेन लहिरा भागि जेबै त भागि जेबै हम। मर्दाबा की आदत है कहि देते ई चीज लबो लबो लाइत नहीं गई एटा मलकान जका बैठ रहल छी आ फोकली ले छी कथी भन बनाई छी कहलिए ना जाले मोबाइल नहीं ला के देते देते तले हम कुछो नहीं करबै। मोबाइल वाली गे अइला सरकार मोबाइल चलेलके ना घर का नाश करे काम टहल छोड़ देलक। बाप जिंदगी में नहीं देखली त की जाने गेली। ए हमरा बाप के नाल अभी त देखै छी चमेटा देखली नहीं बाप जिंदगी में मोबाइल त की जाने गेली। हमरा त लहिरा में सबके हाथे हाथे मोबाइल है गए। हमरा आर के जमाना में मोबाइल नहीं रहे त हमरा आर के दिन गेलै कटलै कि नहीं कटलै त उ जमाना दोसर रहे आ ई जमाना दोसर है बदली भए ओइ जमाना में त मरुआ मकई के रोटी खाय अब कला ने खा लै छी अब कला ने खाइ छी ठुसै छी मरुआ मकई के रोटी ओइ जमाना में त बापो देखना है आलू उसन उसन का खाय कथि कथि सब खाय ओइ जमाना के आ अब केना लोग खाइ छी हमेशा मुर्गे भात। ओइ जमाना में त मुर्गा मछली त सपना रहते लोग के भेल त मुर्गी जका दशा छौ की रह दियो कुछो है मुर्गी के ला के तले हम कोनो काम करबे नहीं करबै। मोबाइल वाली गे मोबाइल देबे तब ई काम कर। हां तब करबै ना त नहीं करबै त खेबो नहीं कर घर में केना नहीं खेबै मोबाइल अपना बना के खा ले ओना मर जा भूखा प्यास नहीं लव करबै त नहीं करबै हम एकर आदत ह भरि गांव के मर्दाबा बहू के दुर्काल तू उठा छी एकटा मोबाइल खातिर एकटा सरकार केहन रहो जे मोबाइल चला देलको चलेते नहीं ना करे लोग आगे विकास होय छै आगे दुनिया भर छै सब काम हर जानी छै। एकोटा टहल के नहीं दुख दै छै। रूसल बहू के मना दहो रामा आजू के दिनमा, हो रूसल कनिया के मना दहो रामा आजू के दिनमा, आजू के दिनमा चैत महीनामा, आजू के दिनमा चैत महीनामा, रूसल कनिया के मना दहो रामा आजू के दिनमा। कोई नहीं मनावा सकै छै हमरा जब तक मोबाइल नहीं आता तब तक। रे आप जे गुस्सा यहाँ शांत करू आ मोबाइल देख लियो। ले ले मोबाइल। देखियो 25,000 रुपया में ले लिए, 25,000 रुपया में। आप खुश छी ना? हाँ। आय देखिए कनी फोटो खींच कर दोनों आदमी फोटो खींचना अथी पर व्हाट्सएप पर लगाबै अपना बहिन के भेजबै। हां चला ले फोटो खींच ले। किया नहीं चलाबै? देखना ना रहो मोबाइल तोर बाप आ मैं हमर बाप देखले रहत का बेटी जिद करल के मोबाइल नहीं देखले रहत नहीं करते। का दको मैं किया देतै? मैं हर खट खट नहीं ना करही, तू हर खट खट नहीं ना करही। सिकड़ी चल गेल हमरा लाइट ना सुना या देह में। ये संपत्ति खरीद गेलिए नखनी शुभ शुभ के वही करा दे यार। अगरबत्ती देखा कर पूजा करबै ओकरा ना, एकरा पूजा करबै हम। ला पतरा छिए ला अगरबत्ती सुला लेने अगरबत्ती ला नहीं छोड़ा हमरा यार घर का उजार का नाच का देलो। हां कोनो नया चीज अबै छै पूजा पाठ होय छै ताकि बरकत होय। आई 50,000 के मोबाइल लिए होत त एक साल बाद 1 लाख के मोबाइल लेबै, बरकत होत तब ना ले लिए। बरकत वाली जल्दी ला तू त खपटा में भीख मांगा देले हमरा। ए घर में उजार लगे चल ले मार छै देखी ये रील बनाबै ये मुंह त निको ना छै रील बनाबै ना तू त नहीं चाचा रहबी ओनहे त चढ़बे सब दिन तोरा देखिए के हमर अथी भेलो। आबै छी आबै छी जल्दी ला। आहा ओना त तोरा जरंडा होत रहतो। अब की ना साची रे हाली हालिया अहाँ पकड़ू ना त। हां हाली गो बाप गो जेना बो करे छौ तेना सैह करे छौ अंगना में। हे मोबाइल महारानी, हे मोबाइल महारानी हमरा एगो से कैसे दिया। हे मोबाइल महारानी देखी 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 पूजा हम करे छै बुढ़िया। गे संपत्ति खरीद गेलिए तकर पूजा भ रहलै हन। घुसको घुसको दियो मोबाइल महारानी 1 से 21 दिहा। आई बेर में तोरा हम 50,000 के खरीद त अगले साल हमरा 1 लाख के दिहा। सास का सास का चांदी का सिकड़ी बेचा बेचा मोबाइल का लिया कम हमरा कलर बना दिहा। जाय हो मोबाइल देवता बढ़िया जगह बैटरी चार्ज रही है। हाँ आ जे है यहाँ के डाटा जे कहियो खत्म नहीं होई है। हाँ जखने खत्म होई फिर भरा जाए। आ रील बनाए त धर धर चली। हाँ आ रील जे बनाबिए तुरंत वायरल भ जाए इंस्टाग्राम पर फेसबुक पर। हमरा मोबाइल आ गेलै। जा हो मोबाइल महारानी। ये हम my से कनका वीडियो कॉल बात करिए। आय my से वीडियो कॉल बात करिए। हां करिए करिए। अरे धरवा आय पहिने हमरा अल्लाह तोरा नानी के फोन करबे बूढ़ छले मरले कि जीले बेमार छले। छोटका मोबाइल दिए एकरा बात करेला। गे तोहर ना मैं जे है बूढ़ पुरान छलो मैं जे तो कोनो दिक्कत नहीं। पहिने हमरा दे हमर रुक जा my के वीडियो कॉल हमर सिकड़ी बेच के ई लोन उठा के ई मोबाइल लेला छै। इठा उठा के फोन करबे लागे ना मैं देखिए देखिए मोबाइल के केना तोड़ दे मोबाइल। ये हल्ला नहीं ना करी सामान हमर अपना my के फोन कर। हमरा सास से बतिया रहले हन। हां सास बका दे सुरता छौ। हेलो हमाय गोर लागै छियै। हां हम अहाँ के दामाद आइए खरीद के ले ले नई का मोबाइल 25,000 में। अहाँ के घर में खाला ढुकल रहा हमर चांदी के सिकड़ी लगा के तब बेटी मोबाइल खरीदला। चुपचाप रहेला कह दियो। अहाँ के घर में खाला ढुकल रहा हमरा हिम्मत होत नहीं नहीं ई सब बात कही। मैं के मोबाइल किन लिए केना के किनने छी कहलिए केना के खरीदली हमर साहेब कहीं से लाबे कहीं से लाबे लेकिन ला के देलकै। हां हमर चांदी के सिकड़ी लगा की करी हम चांदी के सिकड़ी ले चांदी के सिकड़ी ले गहना गई ओ वाला गाना सुना दियो सैया भेले कतबलवा वाला। हां सैया भेले कतबलवा हम त नंगटे नचबै ना की करबै। देखियो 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 मोबाइल फोड़ेबै छै बुढ़िया के बुढ़िया मरम होय। मोबाइल के चूर देबो चूर देबो मोबाइल। अगर मोबाइल हमर चुरा दो त हम जिंदा रे छोड़ब जिंदा जिंदा चुरा देबो हम तोरा तोरा छोड़ब हे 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 दियो हां देखा नहीं नहीं लड़ो नहीं लड़ो काला नहीं लड़बै। ई हमरा मोबाइल ले खट खट काय खट खट करे लागल क्या करे लागल हमर चांदी सिकड़ी हे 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 ये लक्ष्मी घर से भाग जेतै गई या नहीं नहीं जा एहिमे तू नाच करबिही हैं दिउ धरि आबै छौ घरे मोबाइल सुनू ना हाँ। रील बना लै छी एगो एगो चोर देबो मोबाइल का लोन पर मोबाइल ले लिया है आ पैसा नहीं भरता है। टाइम हो गया 1 महीना से ऊपर, अभी तक पैसा नहीं दिया है। जाते हैं घरे पर जाकर पैसा लेंगे। रील बनाओ रील बनाओ। ए ढोरवा कुमार क्या है मोबाइल जो लोन पर लिया पैसा कौन देगा, किस्ती कौन भरेगा? बुझिए अभी तो 2 महीना सर छे यहाँ। हाँ 1 महीना से ऊपर हो गया, चलो पैसा जमा करो। जा अखनी तो जे है रीलो तीलो नहीं बड़ेले दोनों प्राणी, उसका ठिकाम थोड़ी लिए हुए हैं। चलो पैसा जमा करो। है ये तो सर जी सर ये तो जल्दी केना मांगै छथिन किस्त? देखी तो 2 महीना भेलै, 1 महीना ऊपर भेल नीचा भेल, 1 महीना चढ़ल है। अरे महीना लगता है, महीना लगने से पहले पैसा जमा होना हो जाना चाहिए, लेकिन महीना से ऊपर हो गया। हाँ, जमा करो। देखी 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 सर एना करथिन 6 महीना के पैसा हम एक ही बार जोड़ के the देबनि। वो सब नहीं हम जानते हैं, अभी कभी पैसा दो तभी हम जाएंगे यहाँ से। सुनू ना नहीं बैठते हमर my है मरे वाली। हाँ। ओकरा पेंशन सबटा जोड़ के सरकार देतै है ना, जखने देखते अहाँ सब पैसा अहाँ के दऽ देबै। अरे तुम्हारा माँ मरे चाहे तुम्हारा बाप मरे उसका टेंशन हमको नहीं है, हमको पैसा जमा करो हम यहाँ से जाएंगे, क्योंकि ऊपर से हमको आदेश है ना। बुझियो बुझियो आदेश के रोक दियौ ना। कैसे रोक दे, ऐसा कैसे रोक दे? पैसा जमा करो। ओकरा कहियो जे मोटगर पार्टी है एके बेर देगा। हां सही बात है, सही बात। पैसा दो किसी जमा करो। देबै जादे त हिनके ना मोटगर गड्डी लग। जब तक पैसा नहीं लेंगे तब तक जाएंगे। कहां गए? ए घर के और कोई गार्जियन सब है? मेन मुखिया कहाँ है? जा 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 मुखिया के मुखिया कहाँ है? रे मुखिया हम छियै, ई बेटा हमर बाऊ भेला काम से भेलिए। तुम्हारा कोई गार्जियन होगा ना? उ सास है तो उ सास हमरा नहीं मतलब नहीं पटै हमरा। कहां गई? मर गई क्या? घर में कोई नहीं है। अरे बुढ़िया से कोनो मतलब नहीं राखू। आई उ घर के गार्जियन थोड़े है, गार्जियन भेलिए हम दोनों प्राणी की। हां पैसा दो जमा करो, किस्ती जमा करो। ये एना कोन मोबाइल के भाग जाय छी आ यहाँ लड़े त हुन एकरा। बुझियो हाइट देत हाइट देत, बहुत खतरनाक कंपनी है ई सब बुझलिए। लहरा चलिए बताइयो, लहरो पहुंच जात, दिल्ली जब तैयो पहुंच जात। अरे जल्दी करो ना, क्या कर रहा है? फुसुर फुसुर बतिया रहा। सर एक के बेर दो देंगे आपको। ये तुम देगा कि नहीं देगा? क्या करना है बोलो, देगा कि नहीं देगा पैसा? हैं भीख मांग रहे तुमसे? अरे कहे ना हमरा मियां मरेगा तो पेंशन मिलेगा। क्रेडिट अच्छा रहेगा तो अभी सस्ता फोन दिए इससे भी महंगा देंगे, क्रेडिट खराब हो जाएगा तो ओडी लगा देंगे, कभी भी तुमको लाइफ में कोई किस्ती पर कोई सामान नहीं मिलेगा, समझ गए ना? अच्छा 2-3 घंटा रुको, वीडियो को बना कर 1 सेकंड 1 मिनट नहीं रुक सकते। तुम पैसा देगा वीडियो और बना कर रिलीज कर दे, मोबाइल वायरल होते पाई मिलते यहां के दे देब। ये सुनो बुढ़िया के कहनो होते बिरधा पेंशन में पैसा रखले त the देते कहीं। हां ये हमरा ध्यान नहीं छे, कहीं होते रख लेता। मैं ये सहोदरी की चरे कदी लार रहै छी रे? इधर इधर कदी लार रहै छी? कहले किस्ती वाला आयल है का? कोना से किस्ती वाला या किस्ता वाला? 3000 रुपया the दीही किस्ती वाला। बाबा घर से लाबैया। माय सुनथी ना, हम इनका नहिरा बात करा देबै वीडियो कॉल पर 3000 रुपया बिरधा पेंशन मिले उतना से the देथि ना। हां हां से पैसा the देथि ना। ए अ त बाबा घर से लाबे आप कोन टका छे? मामा के फोन लकड़ी लगा के हमरा मोबाइल ले लेलके। मामा के फोन जल्दी दो ना पैसा जमा करो। कौन जमा करेगा? नानी से बतिया लिए पैसा पैसा हमर नहीं छे, गार्जियन है दोनों टा से ले जाना कर ले चलते ना। ए बेटा पुतो हम तंग आगल छे। ए क्या कीजिएगा, दीजिएगा पैसा? मैं देते की हमरा नहीं छोड़। यो 5000 रुपया डाउन पेमेंट जे केने रही हाँ। त हमर my सिकरी देने रहे, बनकी धो के यहाँ के देने रही। अच्छा त अखनो किस्ती के पैसा हमर माये दे। दो ना मांग कर दो ना, कितना देर ठहरा रही? मैं हमरा नहीं छो पैसा यार, हम सहोदरा बेटा छियो, ई नाक में के छौंक the दी निकाल। हां नाको में हो दे दियो, सबटा दे दियो, सिकड़ी देबे केलियो। जा त बेटा पुतौ के ना मुंह देखबी कि तू अपन मुंह देखबी? बौरिया के मंगल सूत्र छो दे दी कान में। देखते सोना के बाजार पर। हां दे दे। ई टलहा ई टलहा है। हाँ, काने में। जब तक तुम किस्ती नहीं देगा ना हाँ। तब तक तुम्हारे बहू को ले जा रहे घिंच करके। पैसा होगा उसके बाद तुम लेकर जो ले ये लोन वाला साहब क्या हमरा बहू के लो जाइए। क्या करेंगे तो तब तक भरना रख दो। दूध मांगिएगा खीर देंगे, बुझा कि नहीं बुझे? हाँ। लेकिन बहू मांगिएगा तो रान पर रान धोकर चीर देंगे। तो पैसा दो, पैसा दो ना। बहू को नहीं दे सकते हैं, पैसा ले लीजिएगा। दे तो दो ना पैसा। 4 गहूँ मांगेगा 4 गहूँ दे देंगे, लेकिन बहू नहीं देंगे। 4 गहूँ नहीं लेंगे, रुपया दो ना। चल जमा करो। बहू के हिस्सा में, बहू के हिस्सा, बहू में हिस्सा नहीं देंगे। जमीन मांगेगा तो एक दूर हम लिख देंगे। अरे तो पैसा जमा करो ना। कहाँ से नहीं देगा? अगला महीना कहीं दे देंगे। तुम्हारा बाप का ठिकाना कारखाना खुला हुआ है, हैं? क्या खुला हुआ है? मुझे ये हमरा बचा लू ना। बचबै छै ने। पैसा जमा करेगा कि नहीं जमा करेगा सो बोलो। आय कहली ना अगला महीना अखनी कोनो ऑप्शन नहीं है। ठीक है तो अगले महीना बहू को छोड़ा के ले जाना, तब तक मेरे डेरा पर रहेगा, बर्तन धोएगा, कपड़ा धोएगा, खाना बना के हमको खिलाएगी और सेवा पानी करेगी। ये ये हमार बहू ये ये लोन वाला हमरा बहू के उठा के लऽ के चलि गेल। की हेतै उ मोबाइल से ही कर छै। गे केना करबै हम बहू बिना गे? हमरा बड़ टेंशन दै छै ई छोड़ा हमरा यो। गे बहू गे बहू हमरा मियां चौकी बहू बहू करै छै। अपना बहू के बारे में कहि रहलियै हँ। त ई मोबाइल केन दए देली लोन गे बहू बिना कोना करहबौ गे? हमरा नहीं जिया देतै गो। गे तू मर जेबै त तोरा बिना हम रहि लेबै, लेकिन बहू बिना हम नहीं रहबौ गे। त केना देली? गे फसरी लगा लेबौ हम गे, गे हम जहर खा लेबौ गे। जहर खा बहू खातिर हम पगला जेबौ, पगला जेबौ। हाँ लए गेलै बहू का आब पैसा सब देतै। इहा केना दए देली? इहा केना दए देली? ही ही करै छी दिल लगवा। दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै। आय देखलियै नहि? बहू हमर जिद कऽ के लोन पर फोन मंगा लेलक आ किस्ती जे समय पर नहि चुकता कऽ पेलियै तऽ बहू के उठा के लऽ गेलै लोन वाला। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जतने रहा चादर ओतने प्यार फैलाबी, ज्यादा जे फैलेबै तऽ टांग चिरा जायत, बुझलहुँ? तऽ क्षमता के हिसाब से कोनो काज करब, ई नहि कि दोसरा के देखाउस कऽ लेबै जे दोसरा हेलीकॉप्टर चढ़ै तऽ हमहूँ चढ़ब, बुझली कि नहि? कखनो दोसर के देखाउस नहि करी, जतने अपना रहा ओतने पर छहर महर करी, बुझलहुँ?